आइ हमर बहन बहुत खुश भऽ जेतै लागि ओकर लागि हम एक हाथ में ड्रेस एक हाथ में ई सरप्राइज छै कि हमर बहन के लागि। आइ भातो पाकि गेलै सब कुछ पाकि गेलै अखनी तक नहि हमर भैया गेलै कतऽ हरा गेलै। भैया तू चलि गेलियै? हां दे गे चल न। हां हां कथी आनि देलियै के त आइ तोहर तलब फुटल त हम बुझै छियै क जल्दी हम आनि देने छियै कहाँ जल्दी त भैया ई देखी तोर लागि कथी कंजल तुए। हां कते नीक। हां नीक लगल दे गए। हां बड़ी नीक। हां हम त बहुत खुशी छियौ बड़ी नीक छी हमरा कथी आनि देली। हां दे गे वो देखी और कथी आनि देली तोहर कथी छै देखा जल्दी। नहीं नहीं हम नहीं देबो जो देखा ना। नहीं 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 हम नहीं देबो तब हम नहीं हम नहीं देबो गे दे गे नहीं दिशा न दे गे नहीं दिशा न ल नहीं दिशा हम दे ल हमरा नहीं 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 दिशा न हमरा नहीं बता। सोचै छियै हम दया लग तऽ जेबै तर हम दयाके लागि कथी लऽ के जेबै हमर दया केना खुश रहतै एकेटा तऽ बहिन छै हमरा ककर हम कथी करबै एकटा ओ छै एकटा हम छै तैयो हम अते छै हमर लागि बहिनके लागि हम बहुत कुछ करले हम सोचै छी करनियो छै इंजीनियर संगे बियाह करि देलियै आब ओतऽ जाके खुश छै कि नहि छै हमर बहिन। भौजी कोनो कोनो बात समझेमे नहि आबैत रहै छै मैथके मैथके कथी पढ़ऽ दै छै से समझमे नहि आबै छै सिखा दे ने। कथी सिखा देबू पढ़ै छी कि कथी करै छी? देखी नंदनी अखनी तक कुछो नहि समझमे एतौ हमर भैया तऽ हमरा एते नीक से समझा दै छलै कि हम तऽ एके बेरीमे समझि जाइ छलियै। तोरा भैया नीक छै हमरो भैया नीक छै आइ तक हमरा कुछो कहै छै देखै छी। दे गे तू कथले पचाय छी हम पचा लेबै ल हम पचा लेबै हम 6 बजे तैयो नहीं नहीं हम पचा लेबै रहै छी घर के हमरा कहती त हम पचा देने रहतू नहीं तू काम कर गेल छियै कि हम अपने कर लेबै तू सुतबी त सुत चुपचाप तोरा काल्हि के बिहान जाय। हां दे गे। हां ले ले हते हमर दया पचेते हम देखबै ल सुत। हमर बहन छलै त कोनो काम नहि करे पड़ै छलै हमरा तऽ बियाह भऽ के चलि गेलै सब किछु करै छै अपने तोरा बहिनके भेटला 1 महीना भेल जाइ बहिनके बहुत याद आबै हमरा। आइ के तऽ थाकि गेलियै ने। हाँ गे पूरा थाकि गेलियै लेकिन हम बहुत खुश भेलियै आइ। भैया गो अपना आरके जे हिसाब से काम करै छी 6-7 दिन में शायद चरपी बन जाबक चाही सब पूरे गाम पर। बन जेतै कि एहिनांगे के काम करबै सब कोई अपना सब मिल के। भौजी भौजी कथी तोरा एकटा बात था छा? कथी? तोरा लेहरा में कहाँ ने हमरा ठोकर ले गेला हमर लेहरा में? हां आइ हम स्कूल गेल छलियै तब सुनलियै। कथी नाम था छौ कि नहि था छौ? हमरा नाम नहि था छौ लेकिन दुइये भाई बहिन छल। तोरा हम देखबा? हां देख कथी छी ओ मोबाइल। हां तोरे लागि तो सब किछु हम करै छी। कते गो बड़ी नीक छौ आब तो तू कतौ रुकबी ने तोरा छुट्टी हेतौ तोरा तो 4 बजे छुट्टी हेतौ ने हम तो तोरा चट फोन करबो तू 6 बजे 6 बजा दै छी तू घर आबिते आबिते। एते जगह आप नहीं बचते बेसी हम जल्दी घर चलि एबै। इसने तो कोनो कमी नहि रहै छलै तोरा ओतऽ जाके हमर बहन खुश छै कि नहि छै कि कुछो कमी भऽ रहल छै हमर बहिनके से जाके देखबै हम। दिया के आबै छै कनी कपड़ा चेंज कर छै आबै छै जल्दी आ ल ल खरीद ले गए भात। हां देखो नहीं दिया गया पहले तू ही खो। नहीं तू खो पहले। नहीं तोहर से पहले हम खेने छियै कहता। नहीं खो तू पहले। नहीं हम तोरा हम अपन हाथ से खिया देबो। तू खो ना पहले। नहीं तू ही खो पहले। हम अपन देह से पहले खेने छियै कहियो। आई तू खा लेती त कथी हो जती। पहले हमर दैया खेते तब ला हमें। बड़ नीक पागल छौ दैया गे। हम सब दिन नीके पकाइ छी। हमार दैया खेनो पकेते ना त नीके रहते। आ अहाँ दांत काटि लेलकै। कते खुश में पूरा ओने ढुका दे छै मुंह में। त ढुका देबो त कथी तू दांत काटि लेबिया। हमरा घर दांत काट ले भात में आ दांत कटा गेलो त दैया गे। भैया एकटा बात कहबाओ। हां कोना दैया गे। ई पूरा दुनिया संसार में ने हमर लागी सबसे नीक तू ही छी हमर प्यारा भैया। हाँ तब तो हमर एकटा बहन छी प्यारी बहन इकलौती बहन। हाँ जते करे छौ तो तोर लायक कर छौ। भैया गो तू कहै छी से तोरा बियाह कर देबो। हमरा जे बियाह कर देबी तो तोरा के ई सब करके खिया देतो के सब काम कर देबो। दिया गई सबसे इम्पोर्टेंट तू ही छी हमर लायक। तोर बियाह कर देबो ना हमें तो हम निचेन रहबे खोजबे हमर लागी तोरे जका तू जेहन कर दे छी ने हमर लागी ओहने खोजबे हम। नहीं भेटते तो हमर एकटा तू बहन छेबे छे भैया के लागी कोनो खोजबे करबी है ने। हां हम ही खोज देबो। हम बियाह करबो ने त हमर ननद हेतो ने तू ओकरे जरे बियाह कर ले। हां दिया गए साचे। हां ए हेते तब त भैया के दिल खुश भ जेतै न। हां खुश भ जेतो। गे नंदनी एकटा बात कहता भौजी के जे तू कहली से तोहर लहरा में ठोकर लगल तो उ कथला ओते जल्दी में चल गेलो गे। क्यान गेली उ कथला चल गेलो थानो हमरा यो कनी भैया के फोन लगाता। कथी भेल छै? नहीं यहाँ लगाओ कनी। नहीं भैया कथी भेल छै? नहीं किछो लगाना यहाँ कनी भैया के याद आबै छै। ए ठीक है अहाँ पानि लगाओ हम फोन लगाइ छी। गे नंदनी हमरा तऽ बहुते जरूरी छलै ई सब्जेक्ट में बुझैके। सर बुझाए तऽ हम बुझबे न करै छियै भौजी के तऽ बुझि जाइ छियै एके चोटीमे। हां गे भौजी बड़ी नीक से सिखा दे ना हमहूँ बुझि जाइ छियै। गे ना ना भौजी भने चलि गेलो चल आप लोग आप सुति रहो। हां चल चल। ट्राई करै छी। नहीं लगला कहाँ लगैयो फोन कथी भ गेल छै? जल्दी करू ना हमरा तऽ भैया के बहुते याद आबी। कथी भेल छै? अहाँ लगाओ ना तब। नहीं हमरा कहबै खुलि के कहबै बात तब ने हम कुछो करबै। हमरा थाहे नहि छै कुछो हम कथी कहब अहाँके। हमरा भैया के याद आबै छै ताहि दुआरे कहब। बा बियाह भेला तऽ एके महीना भेलै अपन सिया के याद नहीं आबि के अपन भैया के याद आबे अहाँके। हमरा रीस नहीं उठा फोन लगाओ चुपचाप। ए फोने नहीं लागै छै कथी भेलै अहाँ कहबे नहि करै छी हमरा खुलि के। भैया के याद आबै छलै ताहि दुआरे। भैया के याद आबै छलै तऽ भैया लगल रहि जेती। अहाँ बड बजली तखनी से पहिले बात बुझै छियै। आइ के नंदनी कहै छलै से हम स्कूल में सुनलियो से तोहर लहरा के लोक के ठोकर लागि गेलो दुइया भाई बहिनी छलो आ दुई भाई बहिनी हमरो रे के छी त हमरा चिंता नहीं हेतै भैया के। ओ एहन बात ई बात हमरा पहिले कहऽ पड़ै छल ने अहाँके। अहाँके कहै छी त अहाँ बाते न बुझै छी। हम तऽ आदमीए छियै हम बात नहीं बुझबै अहाँ से तऽ हम हंसी मजाक करै छियै। यौ उ अहीं के मात्र भैया नहीं हमरो साथ छियै जेठान छियै हमरो मन करै छै भेटैला नहीं हमरो मन करै छै ससुराल जाइला नहीं। हमरो काल्हि अगर एहन छै ने हमरा काल्हि कहिनो काम रहतै ने हम छोड़ि के ओतऽ जेबे करबै आ अहूँ चलू हमर संगे। गो बा हम तो बहुते खुशी छी आ भैया के देख पाबै हम। हमर बात मान लेलियै अहाँ। अहाँ के बात नहीं मानबै तो ककर बात मानबै? आ राइतो बहुते भ गेलै, आब चलू सुतै छी आब। गो भैया बड़ी राइतो भए गेलै, देखै छियै टाइम आइ बजि गेलै 11 बजि गेल गो भैया। आ उ दुईटा तऽ वनडे से वनडे तऽ काम करे कामेश्वर अंकल आ मूस भाई तऽ चले गेलो वनडे से वनडे। थाकलो लगल भैया गो, बड़ देहातो दुखाइया। काका गो मर तोरा हम आइए के कहने छलियो आ तू आइए के लाइव लेली पेन। की करे बुआरो, आप तोरो के बात नहीं करबै तऽ से हेतै ने। हम काका बड़ी बढ़िया काम करली तू। हमरा हमरा तऽ मन छलै पहिले से चरपी बनाइके, आब कोई उदाहरण ने किछो दै छलै से बनेबै। देखी भाई एहन एहन आदमी जे भऽ जाओ तऽ ई 6-7 दिन लगबो नहि करतै, काल्हि के काल्हि सबके भऽ जेतै। हाँ गो भैया गो बात तऽ सहिए कहली तू। आ कोई काने बात नहीं दै छै, देतै भाई। देखी न कहलियो ने एक आदमी के घर में बनते टॉयलेट तो देखी सब अपने आप देख के बना लेते। से तो हाँ गो भैया ई तो बात तो सही गप भेलै। काका के देख ले। हाँ देखी तो कहली अपना के काल्हि। काका आइ तऽ राति भऽ गेलो ने, काल्हि काल्हि से शुरू करबी की कना? हाँ तऽ काल्हि कहै छै चरपी बना लेतियै से मिस्त्री भेट जेतै एकटा न, तऽ काल्हि हम शुरू कर देतियै कि बड़ समस्या भेल। ए हे काका तू टेंशन कथी लै छी? ए छै से मिस्त्री, मिस्त्री सब कोई हमरे पास में छै, सब करै छै। हमर के 12-13 घर बना देलियै। आब तू लाइव लेली पेन तऽ और हमरा सजिलो भऽ गेलै। काल्हि के हम आबै छियै भोरे सब कोई आ तोहर काल्हि बनि जेतौ। तोहर हेतै ने तऽ बुआ, तऽ काल्हि सबेरे हम जेबौ कहिला से मतलब कहिला नहि पड़तै काका गो। हमरो के तऽ अभियाने उठेने छियै कि शुरू करने छियै कि घर ही सब के चरपी बना देबै कहि के। आब तऽ तू एतेक करि लेली। ले तऽ ले काका तोरा भारी लगैत हेतौ ने? हाँ तऽ भारी लगै है कि। ले जो हमरो के काल्हि भोरे अयबो। ले गो ले काका जो ले। देखी भाई। हाँ गो भैया कक्का जखा जे से ईमानदार जे भऽ जेतियै तऽ अपनो के अभियान तुरंत के तुरंत खत्म भऽ जेतै की? से तऽ भैया सहिए गप कहले। ले तऽ भाई देखी बड़ राति भऽ गेलो, कक्को एलै तऽ ओकरो जरे आधा घंटा गप करि लेलियै। आ बड़ राति भेलो, थाकलो बड़ लगल जाइ छै की, तऽ ले चल सुतै ला। ले हेतै भैया काल्हि के, लेकिन भोरे फेरो आइ अजके जखा काल्हिो के करेला पड़तै। भोरे पहिले कक्के के घर से शुरू करबै। आब हेतै गो भैया हेतै। ले ले चल ले चल।